जय मिथिला। हम सरोज झा, सब लोकनिके मिथिला तक न्यूजमे स्वागत करै छी। सबसँ पहिले 75वां जे आज़ादी जे सब आदमी मना रहल छथि, एहिके बहुत बहुत अहाँ समस्त देशवासी, जिलावासी और राज्यवासीके बहुत बहुत ढेर सारा शुभकामना। अहाँ बता दी, अखन हम कांग्रेस कार्यालयमे छी। 9 अगस्त जे आज़ादीके पदयात्रा जे शुरू भेल, तकर मेन उद्देश्य की छै? पर में हमला भऽ रहल, देश के अंदर सरकार के द्वारा धार्मिक उन्माद पैदा कयल जा रहा है, देश के सार्वभौमिक हमरा मजाक बुझायल सर, तो ताहि के की करै छी दुआरे किया आइ 75वीं वर्षगांठ के अवसर पर ऐतिहासिक दिन 9 अगस्त जे क्रांति दिवस के दिन रहे, ऑफिस में छी, ओतऽ ओहि जेतै दिनसँ स्टेशन पर ने काश्मीर से लऽ कऽ कन्याकुमारी तक कांग्रेस के नेतृत्व में आजादी जी, जी, गौरव ठीक। पदयात्रा के शुभारंभ कयल गेल है और देश के सब जिला में सब लोकसभा क्षेत्र में 75 किलोमीटर पदयात्रा कऽ कऽ ई संदेश देश के सामाजिक सौहार्द के लिए, देश में गंगा जमुनी संस्कृति के रक्षा करबाक लिए, देश के एकता और अखंडता के रक्षा करबाक लिए, देश में सार्वभौमिक एकता के लिए, देश में अमन चैन के लिए कांग्रेस की पदयात्रा है। एक तरफ सरकार के द्वारा कहल गेल है जे घर घर तिरंगा लगा कऽ अहाँके अमृत महोत्सव के रूप में देश के शांति और एकता के राखै के लेल अभियान चलेलक, दोसर तरफ अहाँ सब कांग्रेस के तरफ से अहाँके गौरव पदयात्रा अभियान चला कऽ भऽ रहल है, तऽ केना की लागि रहल है दुनू? देखियौ, हमरा प्रसन्नता होइए जे एहि तिरंगा के लऽ कऽ कांग्रेस पार्टी सैकड़ों सैकड़ों वर्ष के गुलामी के जंजीर के राष्ट्रपिता महात्मा गांधी जी के रूप में मौलाना आजाद साहब, सरदार वल्लभ भाई पटेल, डॉक्टर भीमराव अम्बेडकर जी, नेताजी सुभाष चंद्र बोस और महानायक जो तमाम जे आजादी आंदोलन के महानायक रहे, उनका नेतृत्व में लाखों नर नारी के बलिदान से कांग्रेस के झंडा तले आजादी प्राप्त। जे राजनीतिक दल अपना जन्म से, जे संगठन अपना दल जन्म से राष्ट्रीय झंडा के अंगीकार नहीं कयल, आइ प्रसन्नता भऽ रहल है जे कांग्रेस के जे अंगीकार कयल ई झंडा तिरंगा राष्ट्रीय ध्वज, तकरा आइ ओ दल जे अपना कार्यालय में अपन मातृत्व संगठन में आरएसएस जे आज़ादी के 52 वर्ष तक अपना कार्यालय में तिरंगा झंडा तक नहीं फहरेलक, जे 15 अगस्त और 26 जनवरी आइ ओ अंगीकार कऽ रहल है, तऽ कांग्रेस पार्टी के स्वर्णिम जीत भऽ रहल। यानी अहाँके ई अभियान से खुशी भेट रहल है जे कतौ ने कतौ झंडा लागि गेल। निश्चित रूप से ई राष्ट्रीय स्वाभिमान छै। 30 दिन पहले कांग्रेस के द्वारा लगातार धरना देल जा रहल छलैया महंगाई के विरोध में, आ अखन बीजेपी के द्वारा धरना देल जा रहल है, अहाँ की कहऽ चाहबै? कार्यक्रम देश के जे आम जनता छै, ओकर जे समस्या छै, ओ कांग्रेस पार्टी के मूल सिद्धांत छै आम जनगण के दुख सुख में शामिल रहनाइ। चंद्रमा और मंगल ग्रह के उद्भेदन करै छै तो कांग्रेस के देश छै। आइ आणविक शक्ति परमाणु विस्फोट भारत करै छै तो कांग्रेस के देश छै। आइ देश के अंदर उच्च शिक्षा के जे व्यवस्था छै ओ कांग्रेस के देश छै। कांग्रेस के औद्योगिकरण कयल छै। आम जनगण के जतेक कल्याणकारी योजना छै ओ कांग्रेस के देश छै। तऽ कांग्रेस पार्टी के आइ मोदी सरकार में महंगाई जाहि रूप से बढ़ि गेलै, बढ़ि रहलै है, 45 वर्ष के रिकॉर्ड के बेरोजगारी दर तोड़ि देलकै, तऽ स्वाभाविक छै कांग्रेस पार्टी जे गरीब छै, किसान छै, मजदूर छै, नौजवान छै, शिक्षित नौजवान छै, युवक छै, युवती छै, मध्यम वर्गीय छै, ओकरा पर में जे हमला भऽ रहल छै, ओकरा पेट पर में जे हमला भऽ रहल छै, ओ कांग्रेस पार्टी चुपचाप बैस कऽ नहि देख सकै छै। और अहाँके बता दी, हम काल्हि आंदोलन करै छलियै एहि पर में, और फेर महंगाई के इशू पर हम फेर 17 तारीख से आंदोलन में जा रहल छी और एक सप्ताह के फेर आंदोलन में जा रहल छी, आ तकर बाद हम दिल्ली चढ़ाई करबै। तऽ कांग्रेस पार्टी छोड़ऽ नहि जा रहल छै। और जहाँ तक अहाँ कहलहुँ बीजेपी आ धरना प्रदर्शन करतै, ई हास्यास्पद लगैया। हास्यास्पद एहि पर होइए जे ओ बिहार सरकार जाहि तरहे शांतिपूर्वक, हम धन्यवाद दै छी जे देशके जरूरत छलै, नीतीश कुमार जी अपन दिल परिवर्तन कऽ कऽ महागठबंधन में शामिल भेल। काल्हि तक ओ बीजेपी के गठबंधन के हिस्सा छलाह, एनडीए के संगे रहै छलाह। आखिर की कारण भेलै जे नीतीश कुमार जी बीजेपी के छोड़ि कऽ अलग भऽ गेला? किया अलग भेला? ओ तऽ जवाब बीजेपी देतै। और ओ जे ई ढोंग कऽ रहल छथि धरना प्रदर्शन के, हुनका तऽ देशके भारतीय जनता पार्टी के देश के जवाब देबऽ पड़तै। जाहि लोकतंत्र के हत्या के बाद बीजेपी करैया, ओकरा तऽ जवाब देबऽ पड़तै। देश के बीजेपी के महाराष्ट्र में केलकै निर्वाचित सरकार, मध्य प्रदेश में कोन रूपसँ कांग्रेस के सरकार के अलोकतांत्रिक ढंग से पदच्युत केलकै, कर्नाटक में कोन ढंग से केलकै, गोवा में कोन ढंग से केलकै, एखन झारखंड में कोन तरहे रुपैआ के बल पर में सरकार तोड़ऽ के षड्यंत्र केलकै। बिहार में तऽ एकटा रुपैआ नहि लगलै, ककरो खर्च नहि भेलै, स्वतः परिवर्तन भऽ गेलै। बीजेपी के हास्यास्पद ई धरना प्रदर्शन छै आ शर्म आना चाही बीजेपी के नेता के जे धरना पर बैस केना रहल, बेशर्म है ई लोग। मतलब कांग्रेस कतौ ने कतौ जनता के लेल धरना देलै, तऽ ई कतौ ने कतौ जनता के जवाब देबै के सब भागे के लेल धरना देलै। निश्चित रूप से ओ जनता सब भागि रहल छै। जनता हुनका पूछि रहल छै जे अहाँ जे एखन सरकार में छलहुँ, अहाँ नौकरी किया नहि देलियै? जे लाखों पद बिहार में खाली रहै, पद रिक्त रहै, नियोजन किया नहि भेलै, किया नहि नियुक्त भेलै? खाली सब पर ठीके ठीके पर बहाली। अच्छा, महंगाई के लऽ कऽ जे धरना प्रदर्शन भऽ रहल छलैया कांग्रेस के द्वारा, तऽ की लागैया महागठबंधन के सरकार एलै तऽ की एहिमे किछु रोकथाम हेतै? देखू, महगाई जे छै से केंद्र पोषित महगाई छै, मोदी जी निर्मित महगाई छै। देश के किसान मजदूर के ऋण माफ नहि होइ छै, लेकिन मोदी जी के जे तथाकथित मित्र छै, पूंजीपति मित्र छै, अंबानी, अडानी, मेहुल चौकसी, अहाँ जनै छियै जे एहि देशके लगभग 22 लाख करोड़ रुपैआ विभिन्न बैंकके लऽ कऽ मोदी जीके तथाकथित मित्र गबन कऽ कऽ फरार भऽ गेलै एहि देशसँ। आओर एखन एखन 23 लाख करोड़ रुपैआ मोदी सरकार अपन तथाकथित मित्रके बैंकके जे लोन छलै, ऋण छलै, तकरा माफ केलकै। अहाँके जानिके बड़ा आश्चर्य हैत, ओहिमे सबसँ बेसी ककर ऋण माफ भेलैए? मेहुल चौकसीके। मेहुल चौकसी के छै पंजाब नेशनल बैंकके जे लूटि कऽ भागि गेलै एतऽसँ, विदेशमे बसल छै, रहि रहल छै। मोदी सरकार ओकरा पकड़ि कऽ नहि आनि सकल। ई मोदी सरकारके माथा परमे बड़का कलंक छै। 75वां आजादी दिवस मना रहल छी, अपन देशवासी और राज्यवासी और खास कर जिलावासी के की कहऽ चाहब? निश्चित रूपसँ हम जिलावासीके, देशवासी, राज्यवासी सबसँ आग्रह करबनि, निवेदन करबनि, देशके एकता और अखण्डताके लेल, देशके भाईचाराके लेल सादगीसँ शान्तपूर्ण ढङ्गसँ देशके आन बान शान जे तिरंगा अइ तकरा हाथमे थामि कऽ भारत माता की जय, जय हिन्द। तमाम जे हमर महानायक जे जिनका नेतृत्वमे स्मरणमे हम आइ आजादीके साँस लऽ रहल छी, यात्रा निकालब, हुनकर सबके स्मरण कऽ कऽ हुनकर नमन करी और शान्तपूर्वक पूरा जोश खरोशके संग से स्वतंत्रता दिवस मनाबी और देशके विकासमे अपन योगदान। मिथिला तक न्यूजसँ हमहूँ अहाँ सब देशवासी, राज्यवासी और जिलावासीसँ आग्रह करब जे खुशी उत्साहपूर्वक 75वां स्वतंत्रता दिवस खूब नीक जकाँ मनाउ। जय हिन्द, जय भारत।